चल हे दा आब सुति रह ने हमरो नींद लगैया भरि दिन तऽ चढ़िते रहै छी आ तऽ से दिन पौआ चाउर दै छी गहूँम दै छी आ तैयो कुट कुट आबिते रहै छी कतऽ जाइ छी बैठ रह अखनी नहि जो रातिके कतऽ जेबही रौद छै अखनी राति नहि छै रौद छै बैठ ने रह तेरी भला छोड़ि कऽ हम चलि जाइत रहू कतहु बैठू बैठू गो दुइएटा बकरी छै एकटा बकरी कोना चलि गेलै आब हम कतऽ ताकनो घुरबै देखी ई दुनूटा छेबे करल छै बकरी बकरी कोना चलि गेलै सुति रहू हमरा नींद एक क्षण खाइ छियै ने तऽ कल पढ़ऽ पड़ै छै नहि तऽ हमरा दाना ठाढ़े रहि जाइए मन नहि नीक करैत रहै कटहरू छै एके रत्तीके अगर माय रहै मरि गेलै दालि झोर पिया पिया पोसने छी दूध उठौना लगेने रहियै अर्रा हाँ? ई तऽ बुढ़बा लग सुतल बकरी बैठल छै बाबू हाँ तऽ बकरी के बकरी कतऽ कतऽ ताकि गेलियै बकरी छलै अया चले तऽ ई कतऽ जाइ छै हमरा छोड़ि कऽ जाउ कतऽ कतऽ गेलियै तऽ एतऽ बैठल छै हम कतऽ ओने नहि एकरा हम देलियै एक मुट्ठी गहूम आ चाउर खेलकै आ हे देखी ने चिपबै छै तऽ बैठल छै तऽ हम जाइ छियै तऽ हम ओकरा खातिर तऽ हमरा प्राण सुखै छलै नहि नहि छेबे बकरी एहि केलै क्रम तऽ प्राण हमर बसल छै सुति रह बाबू छेबे केलै छागर छेबे केलै हाँ एते बाबू खस्सी बना दैतियै तऽ कते बढ़िआँ हेतै हाँ पाले वाला छै जा ने तू कनि कला रौद मे जे हरा छै कतौ तऽ हमरा नीके ने लगैत छै कतौ देखै नहि छै एकरा। कतौ ने हम छोड़बे नहि करै छियै रातिो दिन ही हमरा नहि छोड़ै छै हाँ ठीके छै बाबू हम जाइ छियै हेतै जा हेतै हर गाममे लोक सब चेत गेलै हँ कोनो चीज नहि सप सपरै छै आ देखी दस दसमी लगिचा गेल छै बैल भोग पड़तै अखनी छागर आ खस्सीके जे दाम छै से बाप रे बताह भए गेल छै बाजार पूरा गरम छै एहि बीचमे हाथ मारि दैतियै ने एको दूटा एकोटा 8 दिना 10 दिना चलतियै रह टहलै छियै देखै छियै कोनो छै भाँज जोगाड़ की केना। साफे नहि नजरि पर चढ़ै छै कोना छै आ नहि छै सुतल छै कि जागल छै दर्शन का दर्शन का ए दर्शन का भोरम भोर छै दर्शन का दर्शन का पाठ छै भाई साहब देख न जाए कोई श्री राम श्री राम जय राम सीताराम जय भगवान सागर कोने गेले हो अरे सागर कोने गेले तर मग कुत्याटा छै सागर कतऽ गेल आरो तोरी कही कतऽ चलि गेलै पटरू एहिठ ना रहै कोइ लए गेलै कि की भेलै नहि भेलै अङ्गना घरमे देखऽ पर कोना कर कनिया अखनी कोइ बजतै कतऽ गेलै नहि गेलै आब हम कतऽ तक ने पुरबै कखनी केना गेलै हे नहि गेलै हे भगवान आब ओहो कोना चलि जेतै तऽ ओ हमरे पर एकदमसँ अट्ठी चौठी बजतै एहन मुँहके छूटल छै आ पटरुओ केहन छै जे आब हमरा कतऽ जाय पड़त बाड़ी गेलै कि कतऽ गेलै अरे कोना गेल रह के बनल बाबू आ बक पटरू कोना गेलै कोन पटरू वएह अपन छागर तो पटरू नहीं छै बाड़ी पर देखा ने के लए गेलै देखा ई दिन छलै एखन के कोना छै बाबू गेलै बाड़ी में सुतले छलियै रतिया ना गाय घर दाम लिए है नहीं छै बाबू कतऽ गेला बकरी मर हम मर जेबै गो और ककरो बकरी बकरी में जाइ छै। नहि कहाँ जाइ छै, भरि दिना चौकी पर बैसल रहै छै। आब कतऽ हम तक न फुरबै तू। गौ बाबू गौ। ओ ओकरा बाड़ी मे गौ बाबू गौ। नहि कान भेट जेतै कोनो अथी भेल गौ छै। बाबू गौ, गौ पड़ू गौ उएह छै गौ बाबू। कनि दसमी के टाइम छै, डर तऽ तै चीज करैया गौ छागर बाबू छै। गौ, देखू। कोइ बेच लेतै गौ गौ। नहि हम देखै छियै तो बाड़ी झाड़ी देखा तऽ हम अरे देखै बाबू हम देखै छियै बाड़ी झाड़ी गौ। देखै ने बाड़ी मे। बाबू हम नहि जीबै गौ। देखी तऽ कना कना कते ताकबै अखनी देखी करबै। मामा सुन तऽ हम बकरी देखलखिन यऽ। ए देखऽ देखऽ, नवमी दसमी छै, लोग लए गेलक की केलक, हटिया बाजार के सामान छै, देखी कहाँ देखलियै। ए छागर नहि छियै ओ नहि छल जकर माय कनिए टा मे बढ़ि गेलै। ऊ छागर आ लोगे संगे बार-बार दै छै। तऽ मन खा भए गेलै, भरि से चलि गेलै लोग संगे की केलकै। देखो बाड़ी मे देखो हम देखऽ रास्ता ने देखऽ देखऽ। देखो मन तऽ समय छै छागर छै, खर्चा। कोइ लए जेतौ देखै मे नीक खिए न दिए। हमरा तऽ कहै छै याद पड़ै छै गौ बाबू, मरि जेबै गौ। कहै छै बाड़ी मे जा ने। ओ बाड़ी मे नहि छै देखलियै बाबू गौ। कहा ओकरा बाड़ी मे देखला रामचंद्रा बाड़ी मे ले हमे देखै छियै कोइ ओना लए गेलै कि केना बकरी। देखत ने बाबू जल्दी नहि तऽ मरि जेबै। केना भागि जाइ छै। राम खेलौन। हाँ भैया। ई कतऽ नेने जाइ छी रे? ई तऽ दसन काका के छागर छी रे। ए मोल लेलियै दसमी में कौला केना छै ने हमर। कहाँ रे? राखी रे। कनिया राखी ने। ई तऽ हमहूँ गेल रहियै, बड़ी दामे दुलारू। तते कहै छै ने, एते एतने टा चीजके ओते दाम, 7000 टका कहै छै। अरे 5000 में लेलियै, बड माथा पैची करऽ पड़लै। लेलही नहि रे? भए जेतै चढ़बे बढ़बे ले। भए जेतै ले, ठीके छै। लेबही तू से? हमही हिये ना रहियै लेकिन नहि छोड़ि दे, दामे तते हमरा कम। अपने छै चढ़ौआ, ताहि दुआरे भाइ कही दुआरे नहि हेट करैत रहियै, बुझै छी ने तू। ले सफरि गेलो लेकिन। हाँ ठीक है, भए हेतै, लोकके नहि दै छियै खाइ लए, अपने टा सब फाँट मिला कऽ खाइ। नहि भेटतै गौ, हम तऽ आब कतऽ रहब, कतऽ भागब। रह ने कहै रामचंद्र। पेट मे दुखाइ छै तोरा? ए तेरी का की कहबो, वएह छागर नहि रहै कनिए टा। की वाला छागर? छागर के कहाँ भेटै छै? छागर अरे गेलै। हे अरे आ गेलै। छागर नहि भेटै छै। तोरा कहै छलै मोल लेलियै, राम खेलन कहै छलै मोल लेलियै। छागर नहि जाइ छलै चिन्है छै। वएह तोरे छागर छलै ओहि दिना नहि लियौ दाम पूछै लए? हँ कहलियै ने नहि बेचबै। नहि कनिया कहने रहै 7000 दाम। ओ नहि बुझै छै। नहि छै दाम। भैया कोना गेलै लए कऽ? अखनिये तऽ गेलै, भेटल नहि छागर, मोल लेलियै। अगो चल चल तऽ भैया हमर लए कऽ भागल जाइ छै। एहन आदमी छै। सुतल छलै छागर, हमहूँ एक राति आँखि लगलियै दिने कऽ। जल्दी चलू ना, चलो चल भाई तू चल अपना। चल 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 न तू। चल ने, काने न से हेतै। अरे वाह हे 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 ने छी। या छियै। ना हमरा हेतै। या बाबू या छियै। अगो बाबू हमर गौ। बाबा आदमी। ई छागर कतऽ से बाबू लपली? हमर गौ। हैं? छागर खातिर भोर सहन पानि नहि खेलकै, अपनो हम बौआइते छियै। ई तऽ रामचंद्र जाकऽ कहलकै। रे ओ पकड़ तऽ गौ। अतनो लाज शरम नहि छौ, कनियो ने बचल छौ। ठीके तऽ कहै छी। देख देख देखते रह मुँह में। चोरी काम नहि बिसरली। सवाल में ठगा मारि कोन लाज रे, कोन लाज कहलियै? ये कनियो बचल इज्जत प्रतिष्ठा छौ, कनियो बचल? चोरी कहाँ केलियै से? चोरी नहि केलियै? चोरी कऽ मोल लेली। बकरी मरि गेलै। रे मोल लेली तू? मोलो नहि लेलियै गो। तब की केलियै? तू कहाँ दै छी कहाँ नहि। की कहै छै? आन दून गात गरिया देलकै का तऽ कगा गो। हँ, देखी की बाजै छै से देखी। हमर भनसिया कबला केने रहै दसमी में चढ़ेबै छागर। तऽ पैसा नहि रह? पैसा कौड़ी मारल छलियै, कहलियै एकटा लए लै छियै तऽ नहि सपरलै तऽ रे कहलियै उ देवतो चोराइए। तोरा माफ करतो जरूर ना कबला न रहिसो। तहूमे की लिखा देखो, कोनो चीज बाइक के खाइ छै, लाबै छै, चढ़बै छै, देवी देवता के चढ़बै, तोरा ने की हबो। ए अरे हमरे संपत्ति आ तू देवी देवता के चढ़ेबी, जो हमरे देवता फल हमरा भेटतै। चढ़ैबती सेहो तोरा रक्षा करतो। अपना से कहने रहियो ने ओहि दिना तोरा। अपने से कमाई तऽ मौगी के कही दे। मौगी की कहलकै? कबूल देना छियै तोरा लाबऽ पड़तौ जत्ता से लाबी कत कत से लाबी चाउर बेच लेती चाउर बेच लेती आ तब अथी कर दी केना के और एहन कत रे छी छागर चोरा के चढ़बै ले जाइ छी 10वीं में अरे बाप रे बाप मौगी बाप हुआ है हमरा मौगी बाप छागर खातिर मौगी कहत तोरा चंद्रमा लाग दे ओतऽ से लाबै ले चलि कहलियै ओकरो कबला भए जेतै अना मौसबाइयो भए जेतै तोरो के सबके मतलब खिया पिया मरद के कोनो वैल्यू न छ आमदनी नहि छै तऽ कतऽसँ लाबितियै कबूल देलकै तऽ आब पूरा करऽ पड़तौ करऽ पड़तौ चोराइए के जेना तेना आ हम जे भेटलियो तऽ हमरा तू की कहली जे 5000 मे मोल लेलियै दर्शन का केना के कबूल ना का झूठ झूठ का ना बांधली झूठ का ना बांधली देखते देखते रहे देखते रहे मुँह खा हमरा अपना खातिर नहि गो मौगी जे जे करतै से से करतै मौगी खातिर होशियार, दबा मौगी मार ऐसा बचबै ला दबा मुरी ठेक कर मार ये तो मौगी बचबै ला चोरी के लिए कह तऽ चढ़बै पड़बै ना चढ़बै ना चोरी के लिए चलो ना मत चोरी कर ली चल है ले जब भी बांधबी दुआर पर की करबी चल तोहर मौगी तो तब तोरा छोड़बो छोड़ दे आब ना, ना, तोहर मौगी छोड़ दे निको आब छोड़ दे तोहर मौगी ना ना छोड़ दे रो बा रो रो सुन ले ना चल रो मौगी कहल को तोरा कोबला न छौ तो तू चोर चोरबे लेली मौगी के पेट खराब सुन ना। ना कहै चोरी मौगी लगा हाथ मौगी हाथ मार के सुई तो पड़ली है तब ये छत पर क्या नहीं जे हम छोड़ा ले रन काका एकरा समझाबै छी कह तऽ चोरी कहिया से छोड़ देने छियै हम छोड़ देली तू रे तोर तऽ आँखि जत पेड़ो में जाइत रहै छी यदि ककरो कुछो फेकल क्या चल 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 घूट पर मार ना घूट मौगी कहल में जाइ छी तऽ मौगी हाथ मारि खाइ छी ने नीक लगै छ नहि नीक लगै छै तोरा के तऽ प्रॉफिट खाइ छौ भैया गो। हमरा खो प्रॉफिट अपना से मारि दी तऽ नहि कोनो बात छै मौगी हाथ से मारि खिबै छै ओहिना मार खेबी रे ओहिना मार खेबी बरसा का गेलै अरे दिने के छागर तोड़े न जाइत रही ई माल जाल बहरे में बान्ह छी ओहो ने खोलि लो केहन काम करै छै माल जाल नहि छै कबला गो छागर एकटा कबला रहि गो छागर कबला। छोड़ दे नहि छोड़ेबै कहीं ना करा रह न रह न रह न ऐसे पेट भर तऽ चोरी करबी तऽ अपना खातिर के लिए देव धर्म खातिर के लिए देव धर्म खातिर चोरी केली। मेहनत का मेहनत का मेहनत कमा के 2 टका तू चला दे केहन मारि थूक दए दे ने मुँह में मुँह में थूक दए दे ने ना गो बा गो अपना से कर न गो ठीके करै छौ दे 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 एहि दिन से चोरिये न कर दे थूक दए दे मुँह में कही था देलका नहीं गो नहीं देलका जाइ छौ जो मौगी कहिए मौगी मारलकै जो ने कहिए आज में गई थी मोगी मारलकै या के दस हमरा बुढ़वा ना लागे तोर न सामान भेट गेलो ना तो मारलकै या बुझले सामान भेट गेलो ना कौन भेट गेलै ओखने भैया नहीं देते हम सारा जगह गिर जाइ छै। ओ छाड़ खातिर हमरा पारा जकाँ गिर जाइ छी हैं? एकदम से छोड़ ना चल आइ दिन से सोचला हमरा दुआर पर तू देखले ला दिन से चढ़ने रह रे मुंह देख आइ तऽ नहि जेबै आब हम एहन दे छ कमर गुना की छोड़न छ देखै नहि छी लॉकडाउन मे सटाइ बड़ा खेल बोल छ भैया जल्दी निकल ना छ बुढ़वा नीक नहि है। देख लियो ना। नमस्कार, हम राम खेलन। यदि हमर वीडियो अपने सबके नीक लगैया तऽ हमर एहि चैनल मैथिली शानके सब्सक्राइब करू ताकि अपने सबके हमरा सबके बनेलहा नीक नीक वीडियो प्रत्येक दिन यहाँ सबके भेटतै। और लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।